यऽ अहाँ सबके हमर आइके ब्लॉगमे। अहाँ सबके जेना बुझल होत कि हमर दादीके देहांत 12 जनवरी 2025 के भऽ गेल छल, तऽ आइ हुनकर काज छै, नौकेश छै आइ। तऽ चलू हम आइके ब्लॉगमे अहाँ सबके देखाबै छी। हमरा सबके इधर अगल बगलमे बाबा छै, बोलबम सब सेहो सब रुकल यऽ और अहाँ सब देख सकै छियै। और सामनेमे कि हमरा यहाँ तऽ नहि रुकल यऽ, कियाकि हमरा यहाँ आइ काज भऽ रहल यऽ अखन 3 दिन तऽ, लेकिन देख सकै छियै हमसब लगभग तैयारी सब कम्प्लीट कऽ लेली हन। आ कनि आइ ठंडो बहुत ज्यादा छै, उएहके मद्देनजर रखैत हमरा सबके सब काज आइ करे पड़त। देखियौ तऽ भोजके तैयारी चलि रहल है, सब कोइ बना रहल है, हमर दीदी सब यऽ आ हियाँ हमर फुफा। हाँ आ ई हमर शिवम भाई दीदी के लड़का, आ हमर पप्पा बैसल यऽ और देख सकै छियै पप्पे हमर कर्ता बनल यऽ। बाबा सब चचा सब एतऽ गप लड़ा रहल यऽ। तऽ इधर भोज तिहार के एखन तैयारी चलि रहल है जोरो शोर से। मिस्त्री जी और पूरा अहाँ सबके देखायब। तऽ अखन जे सब कोइ जते घर पर जते गेस्ट सब यऽ हुनकर अखन खाना बनि गेल यऽ और अखन भोज तिहार नहि बनल। तऽ देखियौ एतऽ पर दालि के तैयारी लगभग कम्प्लीट भऽ गेल हन। हाँ आइ हमर सुखदेव भाईजी की बना रहल छी? सब्जी भुजि रहल छी, आ कोबी आलू, अखन कोबी ओहिके बाद बैगन। हाँ तऽ देखियौ इहोमे कोबिए फ्राई भऽ रहल यऽ और इहोमे। की कहै लए चाहै छी अहाँ? भोज तैयार होतै ने बढ़िआँ से? तऽ देख सकै छियै हिनकर आ ई शिवम एक नंबर लड़का है, एक नंबर। अगर अहाँ सबके अगर हिनका के लेल अगर लड़की तड़की है सेहो कहब हमरा। सब देखियौ आगि तापि रहल है, देखै छियै ने केहन जमाना आ गेलै हन। हैं? तऽ सब बुझियौ काम ताम छोड़ि के एतऽ बच्चा सब अपन मस्ती खूब करि रहल है, छिला रहल छै भोज के लेल। आ तैयारी एखन जोर शोर से चलि रहल है। तऽ सब कोइ बैस के बना रहल है सब। एतऽ सब चचा सब बैसल यऽ, बाबा सब। और यहाँ सब्जी सब बनि रहल है। एतऽ मिस्त्री साहब बना रहल यऽ भोज। तऽ एना एना के धिया पुता के अहाँ कहि रहल छियै? देखियौ हमर ई देखियौ ई राजकुमार भैया देखियौ बैस के घोड़ा तापि रहल यऽ। आँय देखियौ तऽ कनि कहियौ अहाँ सब समझदार आदमी के काम है भोज तिहार बनाना, तऽ यहाँ पर ही बैसल यऽ। आँय? साग सब्जी भूज के एलहुँ हन। हाँ तो यह सब्जी सब कटा धोआ के सब तैयार भऽ गेल यऽ। और इधरो अहाँ देख रहल सब छियै कि सब कुछ तैयार भऽ रहल है। तऽ कोबी के सब्जी अखन भुजा रहल यऽ, ओहिके बाद बैगन के बनतै। और विपिन जी हैया इधर देखियौ भुजि रहल यऽ मोन से सब्जी। आ चचा सब यहाँ बैसल यऽ, सब कोइ इधर बैस के टमाटर काटि रहल यऽ। इधर देखियौ पूरा अगल बगल में आइ बाबा सब रुकल यऽ, बोलबम सब, और सब कोइ तऽ अष्टजाम कर रहल यऽ। सीताराम जय सीताराम जय सीताराम जय सीताराम जय सीताराम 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 जय सीताराम। सब जते बाबा सब यऽ सब कोइ रुकल यऽ एतऽ। बाबो सबके अहाँ सब दर्शन कऽ लिअ। देखियौ सब जगह बाबा सब रुकल यऽ और हिनकर सबके ठहराव आइ एते रहतै। देख सकै छियै सब कोइ एखन और मंदिरो में रुकल यऽ बाबा सब। से देखियौ हिनकर सबके एक बेर अहाँ सब बोलबम जरूर लिख देबै कमेंट में। राम जानकी मंदिर के प्रांगण में देखै छियै बाबा सब रुकल यऽ और हिनकर सबके बहुत कठिन परीक्षा। तऽ भोज भऽ गेल छै शुरू। चलू हम अहाँ सबके देखाबै छी। आया गरीब सब एतऽ भोज के तैयारी। सुजीत भाई, सुजीत साला सबके सबके एतऽ हमर पप्पा सब बैसल छै। देख सकै छियै बच्चा सबके। ए सब अच्छा से देखो, सबके वीडियो बन रहल हो। इधर देखियो बच्चा सबके इधर पूरा टोली सब खा रहल ये। सब वीडियो में आ गेल, अहाँ सब सब कोई आ गेल छी, टेंशन नहीं लिअ। नीक छै ने भोजन बनल? आँय? तऽ देख सकै छियै कि हिनका सबके ई समस्त जे चारि गाँवके लोक यऽ सब कोई आके बैसल के एखन भोजन करि रहल यऽ। आइ हमर दादीके बुझियौ पहिल काज छै नौकेश और बहुत लम्बा चौड़ा लाइन छै। तऽ चलू हम आके देखाबै छी अहाँके। हँ देखियौ सब। हाँ एक मिनट। सब्जी सब्जी दियौ, गोभी दियौ। आलू गोभी आलू सब कोई देखियो। अरे बांटिए चावल अच्छा से। हाई कर दियो सब। हाँ वीडियो के शेयर करे, लाइक करे। सब कोई देखियो धिया पुता सब बच्चा सब खा रहल ये एक नंबर से। हाँ हाँ सबका आ रहा है, सबका आ रहा है। हाँ देखियो बहुत ज्यादा सब कोई वेट कर रहा है भोज के। हाँ अभिषेक भी है। ठीक है दोस्त। किछो लेबै? हाँ सब डिमांड करे किछो लेबै यौ? मुड़ी उठाओ, मुड़ी उठाओ अहाँ सब। हाँ सब, हाँ आबै छी, सब कोई के आबै छी, टेंशन नहीं लिया। हाँ तो ब्लॉग बने है ना। और किछु लेबै अहाँ सब? भऽ गेलै, भऽ गेलै। हाँ एक मिनट। हाँ हाँ आब रहे, आ रहे हैं, आ रहे हैं, टेंशन नहीं लीजिए आप लोग। मुड़ी उठावे जाए जाओ अहाँ सब। कोई बात नहीं, बैठ जाओ ना। अरे, बैठू रहो, की दिक्कत है? केना पता चले संतोष जी खा रहा है? संतोष जी के करिए अच्छा से लियो ना। हाँ सर, नीचे अच्छा से टोपियो पहने क्या? हाँ पहनिए, पहनिए। नहीं सर, हाथ दोनों झूठा हो गया। देखो देखो कनी इधर ताको, वीडियो अहाँ सबके वायरल होत। खा रहल या भोजन कर रहल चुप्पे चाप, बुझलियै? गुड्डू जी, गुड्डू जी के दालि दियौ चुप्पे चाप। इनका कुछ काम है ना? की कहै? विधायक जी की कहै लए चाहै छै? चुप्पे चाप। जल्दी से भेज दियौ सब पर, बुझलियै?